पंचगव जे दै छियै ओ मिथिला में 5 प्रकारक होइ छै। अधपेटा, भरिपेटा, नकदम, थई थई आ महो महो। अधपेटा, भरिपेटा, नकदम, थई थई आ महो महो। महो महो केना होइ छै कनि गौर करबै। शिव सुर सरी दुनू मुख ठार छथि, कमला हरथि कलेश, हमर अछि पावन मिथिला देश, ई मन भावन मिथिला देश। एहि मिथिला से प्रेम। आब रैकी टॉकी बाकी टॉकी कथी सब भऽ गेलै, मेल फीमेल में मेल ने देखलहुँ, आ ई मेल के बोलबाला छै। आ बैठ कर रही है रे छोड़ा, साले साले वेलेंटाइन डे आबऽ वाला छै। गजबे दुनियादारी छै, आधा पुरुष आधा नारी छै, ई ऊपर वाला के फुलवारी छै। गजबे दुनियादारी छै। एकटा भेलै सबसे पहिने नारी शक्ति के हम पूजक छी। हम शक्ति साधक वरद पुत्र, हम सही न सकी कखनो अपमान। हे मां मिथिले कोटि प्रणाम, हे मां मिथिले कोटि प्रणाम। दुनिया कहै छै जे भारत बड खाइ छै। क्लिंटन के कहलकै जे भारत बहुत खाता है। अरे भाई, एहन के नहीं छै जे नहीं खाइ छै? सबके ई पेट छै। पेट नहीं रहते तो केकरो से केकरो भेंट नहीं रहते, हाथ में टाइम टेबुल सेट नहीं रहते, विश्व के समझौता डंकल और गेट नहीं रहते, आ पॉकेट में सेट इंटरनेट नहीं रहते। अगर ई पेट नहीं रहते तो पेट नहीं रहते तो हमरा सबके अमेरिका कहै छै भारत बद खाइ छै। व्हाट्सएप पर एगो अहिना एगो हमर मित्र कहलखिन जे किछु कहियौ ने। ऑफिस गेलियनि भेंट करऽ लए राम सलाम में। हम कहलियै कि जे की कहू, मिथिला भोजन प्रिय छै, कहि दै छी। हम नहि जनलियै जे ओ व्हाट्सएप पर में वायरल कऽ देथिन। हम ई सब गाँव देहात के आदमी एते के गंजास में घूमैया ओ देखैया, लिखऽ वाला आदमी। ओ कहलखिन कहियो। हम कहलियै जे पंचगव परमेश्वर द्वारा प्राप्त जे हमसब करै छियै सचार लगा कऽ, कनि महिला लोकनि ध्यान देबै, ओही पर एकबाल बनल रहै छै। पंचगव जे दै छियै ओ मिथिला में 5 प्रकारक होइ छै। अधपेटा, भरिपेटा, नकदम, थई थई आ महो महो। अधपेटा, भरिपेटा, नकदम, थई थई आ महो महो। महो महो केना होइ छै कनि गौर करबै। मुठिए चूड़ा घुठिए दही, ओहि भोजन के भोजन कही। खाजा ऊपर मुंगबा दो जो करी विचार, नून मरचाई पर धात्री का कचार, ताहू पर जो बेलगाम गुदगर दुधिया मालदा आम। अपना बारीक रहे जो फेरा एकाध हत्था मालभोगो केरा, ताई में पुछबा कोन विचार, तखने बुझियो नीक सचार। हाथ में छलिया कतरा आ जेबी में किछु भांगल, त भोज बुझियो दंगल और धांगल। देबै जखने कल्ला तो डबल खिल्ली पान, देखते दुनिया की थिकै मिथिलाक सम्मान। आगू टीका पाछू टीकी, जतरा पहर नहीं आगा छीकी, धोती ऊपर ठेहुनिया अंगा, आ खतियानी लोक बसे दरभंगा। दरभंगा खतियान छै अखनो, खतियानी लोक बसे दरभंगा। दालि भात पर दहगर सकरौरी, बड़ी पापड़ घी तिसियौरी, दुनिया में नहीं जेकर जोर दनौरी। तिलौरी पर करकरौआ तिलकोर, तिलकोरे कोना देथिन असगरुआ, गरम चहटगर खमहाउर के तरुआ। बाड़ी में चतरल साग गेनहारी, पोखरि में कूदे रहुआ बुआरी, गोइठा पर के सजबी दही जमाय लए पौरल जाइ छै। गोइठा पर के सजबी दही, ओहि भोजन के महो महो कही। केरा के पात, अरबा भात, तरल तिलकोर, पटुआ के झोर, नहीं बेसी तो थोड़बो थोड़। सुनू पराती भोरे भोर, सुनू पराती भोरे भोर, सुनू पराती भोरे भोर। दिल्ली गेलियै तो हमरा गाँव में बुझाइ छलै जे बरद के एगो खुट्टा चाहे दाउन करऽ लए मेह के एगो खुट्टा होइ छै, सब दाउन ओही मेह में होइ छै। 2-4 गो लोको के भऽ जाइ छै, कनि नमहर लोक रहलखिन, बहुत दान दलान नमहर छै तऽ। लेकिन ओतऽ गेलियै ने, ट्यूशन से उतरियै, बड़ी लाइन चललै, बड़ी लाइन चललै तऽ हमसब भागि गेलियै कनि दिल्ली देखऽ लए बिना टिकटे के। पकड़तै तऽ उम्हरे रहब, की करब एहिठाम, पढ़ऽ लए कहैया my बाप। गेलियै तऽ दिल्ली में एक खम्भा के कहै, ओतऽ 12 खम्भा सबसँ पहिने कपार पर पड़ि गेल। गेलियै निकलियै तऽ कहै छै 12 खम्भा रोड। 12 गो खम्भा छै भाई, एहिठाम 12 महीना के खम्भा गाड़ल रहै छै। तहन हम दिल्ली जहन घुमलियै तऽ हमर की अनुभव भेल केना अपने लोकनि के बीच, किया तऽ ई तऽ मल्टीनेशनल सिटी छै, हँ एतऽ तऽ हाई फाई हेयर डाई, आ प्रेम छौ तऽ भाई भाई, न तऽ बाय बाय। फास्ट लाइफ बेस्ट वाइफ। आ भैया भौजी संगे खाइत ताहि लए बाबू भागल जाइत। बहुत बात छै। दिल्ली गेलियै, 2 मिनट दिल्ली लऽ चलै छी। दिल्ली गेलियै तऽ की की देखलियै? 2 मिनट के मौन देखलहुँ, जनहित सबटा गौन देखलहुँ, जन्म से पहिने लोन देखलहुँ, जाइत विदेशी जौन देखलहुँ, हाथे हाथे फोन देखलहुँ, बंद पड़ल डाल्टोन देखलहुँ, सबके खाइत फ्रिजक कोन देखलहुँ, बेचैनी के बोन देखलहुँ, मुछमुड़वा के दौल देखलहुँ, अपराधी के बोल देखलहुँ, कॉलेज सबके छोल देखलहुँ, जमुना जी में मॉल देखलहुँ, प्रदूषित सब जल देखलहुँ, फिल्मों में सिलसिला देखलहुँ, मैदानों में रमलीला देखलहुँ, हुमायूं के किला देखलहुँ, एक से एक हम टिल्ला देखलहुँ, होइते सगरे हल्ला देखलहुँ, बस ओतऽ दू तल्ला देखलहुँ, मुल्ला और कठमुल्ला देखलहुँ, राम के संग अब्दुल्ला देखलहुँ, चाबि रहल रसगुल्ला देखलहुँ, पका रहल गुलगुल्ला देखलहुँ, बग्गा के संग झाजी देखलहुँ, पांचों टाइम नवाजी देखलहुँ, एक से एक हम उस्ताजी देखलहुँ, धर्म बेचैत हम काजी देखलहुँ, कुर्सी सब खमदानी देखलहुँ, दिल्ली नई पुरानी देखलहुँ, एक से एक सुल्तानी देखलहुँ, करैत सबके मनमानी देखलहुँ, शीशदान में लोटा देखलहुँ, बॉयफ्रेंड के गोटा देखलहुँ, मैडम के हाथ में सोटा देखलहुँ, कोठा ऊपर कोठा देखलहुँ, पाउडर लागल ठोठा देखलहुँ, बुढ़िया के काटल झोटा देखलहुँ, कुतुब मीनार के टोटा देखलहुँ, जेबी में पोछि के राखैत पोटा देखलहुँ, एक से एक अरंगा देखलहुँ, राजा और भिखमंगा देखलहुँ, जाति धर्म के दंगा देखलहुँ, महामहिम के तंगा देखलहुँ, तैयो फहरैत तिरंगा देखलहुँ, मार्केट किनार प्लेस देखलहुँ, मांगि रहल किछु लेस देखलहुँ, चिकन बोन लेस देखलहुँ, हाथे हाथ कोट लेस देखलहुँ, लेखक अद्भुत राम विशेष देखलहुँ, लोकसभा के अंदर देखलहुँ, टांगल एक कैलेंडर देखलहुँ, ओहिमे झोपड़ी और समंदर देखलहुँ, बड़का बड़का मंजर देखलहुँ, एक से एक धुरंधर देखलहुँ, बाग पराग में लिल्ली देखलहुँ, चौक पर चिकन चिल्ली देखलहुँ, सेज पर कुत्ता बिल्ली देखलहुँ, 100 करोड़ के टिल्ली देखलहुँ। गजब सर हम दिल्ली देखलहुँ, गजब सर हम दिल्ली देखलहुँ। धन्यवाद, पुनः आगमन।